अभी हम फोटो देखै छलियै लेकिन फोन करके। हाय, अभी अहाँके हम फोटो देखै छली फेसबुक पर, बुझली? अहाँ फोन कऽ देलियै। केना छी? ठीक छी? ठीक छी? खाना पीना खेलियै? बाप रे, बड़ा स्मार्ट लगै छी अहाँ, बहुत स्मार्ट लागि रहल छी। कतऽ छी? हाँ, हमर याद नहि आबैत रहैया। फेस कटे यहाँ के, इधर आना, पूरा फेस देखा ना। हाँ, बहुत अच्छा लागे छै। आइयो, ई तऽ चश्मा बुझाइ जेना अहाँ नया खरीदलियै यऽ। ई चश्मा नया खरीदलियै चश्मा? पूरा पूरा ई जे छै अहाँके कम से कम 350 के चश्मा। पता यऽ देखे में अहाँ केहन लागै छियै? सुनू ने, अहाँ देखे में भी अभी केहन लागि रहल छी, पता यऽ? क्या क्या? बिल्कुल सनी देओल की तरह। अरे, अहिना सनी देओल ना जे फिल्म में करने रहे कपड़ा। हाँ हाँ ओहिना बीता नाम पूरा मारने छियै, देख लियौ। अहिना लागै छी नाम सनी देओल। बिल्कुल सनी देओल की तरह लागै छी। आ देखिए ना, हम वही कपड़ा खरीदलिए। बाप रे, झकास लागि रहल छियै। हम सोचबे करै छली कि कनि देखाउ ने, ओ देखता मे सुनू ने। हाँ। आज ओ कपड़ा देखाबू ने जे अहाँ बियाह मे पहिरने रही। विवाह में जे पहनले रहिए? हाँ हाँ बस अभी कोई उस कपड़ा पर पहने के टाइम है? वो बड़ भारी कपड़ा छै, ताहि दुआरे। देखाउ ने। नहीं, अभी अभी नहीं पहनबै। यो भारी कपड़ा छै, ताहि दुआरे घर पर हल्का कपड़ा पहने के चाही ना। हेलो, ये आवाज जे है घर घर आई है। सुनू ना, अहाँ नीक लागै छै ताहि दुआरे। कहू ना। बकलेल छी अहाँ। दू बेर चुमा दऽ देली अहाँ, एको बेर नहि देलहुँ नि से। आय? कहै छै, दू बेर चुमा दऽ देली अहाँ, एको बेर नहि देलहुँ नि से। बुझियौ, अहाँ दऽ देली तऽ पतो नहि लगलै। अहाँके अभी नहि पता लागत तऽ कभी पता लागत यौ? लिउ, लिउ ना। हाँ, बड़ नीक लागै छै, लेकिन एकदम लागै छै कि आइ हमर हीरो छी। अखन कहाँ छी अहाँ? तुमसे मिलने का दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने का दिल करता है, तुम ही हो जिस पे दिल तुम ही मर हो। गाओ गाओ। तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। तऽ मिलू ना, देर किया कऽ रहल छी? आइ तऽ मिलू ना, तऽ देर किया कऽ रहल छियै? हम्म? अरे, की कहू, प्लान तऽ बना रहलियै हन, लेकिन कहाँ अहाँ से मिलू, कहाँ नहीं मिलू, कुछ समझ में नहीं आ रहलै हन। अरे, अहूँ तऽ प्लान बनबियौ कम से कम। आबू हमरा घर डायरेक्ट, हम अहाँ से ओतहि मिलबै। अहाँके घर पर? हाँ। नहीं नहीं, बाप रे, अहाँके बाप कते खड़ूस है कि हमरा तऽ जे बुझियौ कि जे माय मारतै से हमरा तऽ बहुत दिक्कत भऽ जेतै। ताहि दुआरे हम नहि आ सकै छी अहाँके घर पर। अहाँ सब दिन हमरा ओ गीत गा कऽ सुनाबै छलहुँ ने, प्यार किया तो डरना क्या, तऽ फिर डराइ छी किया? से तऽ सही कहि रहलियै हन, तैयो अहाँ कहै छी तऽ हम हिम्मत बान्हि कऽ आबू अहाँके घर पर। अहाँके इहे आदा पर तऽ हम फिदा छी। अगर तू मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम, अगर तू मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम। अरे गए गए, की कर रहल छी तू मोबाइल पर? भरो दिन मोबाइले में व्यस्त रह जाइ तो। बाबू, सर से ट्यूशन पढ़ै छै। कोन ट्यूशन पढ़ै छी? देखियो ना, देखा। ऑनलाइन ट्यूशन चलै छै से। तो तो देखा ना गे, देखा। नहीं, तू कथी देखबू? तू समझबू थोड़ी ने। नाही ना देखै ओ छै। ट्यूशन पढ़ै छै। ला है गे, ई तो मर्दावा है गे। तब सर है, इहे ना सर भेलै। किताब कहाँ है या तो? हे भगवान बाबू, किताब थोड़ी ना मोबाइल में रहै छै, उ तऽ खाली बतबै छै, पढ़बै छै की। गे तो किताब रहै के चाही ना। हाँ। सर थोड़ी ना किताब से पढ़बै छै कि हमरा सबके बतबै छै तऽ हमरा सबके याद भऽ जाइ छै। I hate you, don't kiss me, my darling sweetheart. Okay, good night. I am not interested in the same. I hate you, don't kiss me, my darling sweetheart. Okay, good night. की कहल के गे? I love you, my darling. सुनू ना। की कहे है? पूछे तो आरो कथी से। हाँ सर, पढ़ाइए ना थोड़ा। And I see bored and I see the net कटि जाइ छै। अगर मास्टरवा ई तऽ चश्मा पहिरने है गई। हाँ तऽ पढ़त पढ़त आँखि खराब भऽ जाइ छै तऽ चश्मा नहि पहिरै छै? देखै छी कते इंग्लिश बाजै छै। अयो। हे चुपू चुपू अहाँ। पढ़ाबे तब ना। हम फोन काटू अहाँ, हमरा चाय पिए के बेर भऽ गेल। फोन काटू, फोन काटू ना, हमरा चाय पिए के बेर भऽ गेल। भरो दिन मोबाइले पर, भरो दिन मोबाइले पर। ये ककर फोन है रे? मामा के फोन है। मामा के हो, जल्दी चल ला। लाबै छी। हेलो। हेलो। सुन ना, बहुत ज्यादा अपना से बात करे लगलियै, ठीक ना? से हमर बाबूजी जानि गेलै, शक भऽ रहल छै हुनका जेना हमरा लागैए। तब अहाँ नहि अगर अपना माँ बापके कहबै ने तऽ हमे आइ कहि देबै बाबूजीके। की कहै छी हम अहाँके? की कहै छी हम जे केना हुनका से बात करबै? अहाँ तऽ अपना मम्मी पापाके नहि ने कह सकै छियै, तऽ आइ हमही अपना बाबूके कहि दै छियै। आब कते दिन चोरा छुपा कऽ बात करबै आ है गे, इएह मास्टर बा है गे? हाँ, के छलै गे ई छोरा? बाबू, एकटा लड़का है ना जे हमरा से बहुते प्यार करे है। प्यार करे हँ? अगर घर कतऽ भेलै घर? फेसबुक पर है। ई कोन गाँव भेलै गे आ कोन टोला भेलै? बाबू, ई गांव टोला नहीं होइ छै, ई एगो ऐप्स आबै छै मोबाइल में जे चलबै छै ने, जेना व्हाट्सअप छै तेना फेसबुक एगो ऐप्स छै, तऽ ओही पर से हमरा एकरा से प्यार भए गेल। हम ऐप्स तैप्स नहि जानै छियौ, बुझले? एकरा से खड़ियाइ के पूछी कोन गाँव के है कौन। आ फेसबुक व्हाट्सअप पर के बात करे है आ ओहि पर प्यार होइ है? हाँ। बाबू, ठीक छै, अगर तू कहै छौ तऽ हम आब बात कऽ लेबौ ओकरा, हम बजा कऽ तोरा से मिलाइए देबौ। ओकरा सबटा खड़ियाइ के पूछ, तकर बाद हम जेबै। ठीक छै बाबू, हम फोन लगाबै छी, हम पूछि लै छी। बात कर, बात कर जल्दी आ पूछ कोन जाइत है गाँव। हेलो, हाँ, कहलियै कि जे अहाँके कोन गाँव घर है? ढोराईपुरमे बाबू, ढोराईपुरमे। ढोराईपुर में? पूछ कौन जाति है कर, पूछ तो पूछ। आ बाप के नाम की है, की है ओकर नाम? नहि, हमर बाबू पूछै छै कि कोन अथी गाम घर छै, ताहि दुआरे हम अहाँसँ पुछली। कथी बाबू छलै ने कहै छै कि अच्छा ठीक छै, हम ड्राइव के छी, अगर मिलऽ चाहै छी तऽ अहाँ आबू, तऽ हम हमही आबै छी अहाँसँ मिले। नहि नहि, सुनू ने, हमर बाबू अहीँसँ मिलै लए चाहैए। हाँ, कहैए कि हमरा घर कते दूर छै बाबू ड्राइवर? तू पूछ ना पूरा बात, खड़िया के पूछबी तहन ना हम छानबीन करबै। अच्छा ठीक है, तऽ हाँ? हमर बाबू आबै छै की। लोग पूछैत पूछैत तऽ कतऽ नहि चलि जाइ है कम। कथी नाम भेल अहाँके? ढोरबा बाबू। ढोर ढोराइपुरके ढोरबा छै, आ ओकर बापके नाम छै कथी कहै छै एकर पोतना। चलू तऽ। आ जाइत कोन करबू? ई सब नहि पुछलियै, ई सब फेसबुक पर नहि दै छै। देख, जाति पूछबी तहन ने ओकरा हम जेबै गाँवोमे तऽ पूछबै ई जातिके आदमी कतऽ है कौन हाँ एहि नाम से। चलो ना, कहीं मिल जाते ढोरबा फुतना के। भरि दिन बौआइते रहब हम गाँवमे जाके ओतऽ के। बाबू नंबर है, हम फोन कऽ कऽ बजा लेबै, नहि होतै तऽ। चल खैर, कहला तऽ चल। तोरा देलियौ मोबाइल ऑनलाइन पढ़ाइ करै लए कि छौड़ा सबसे बात करै लए? आँय बाबू, की सोच के हम देने छलियौ से हमर बेटी पढ़ाइ करत ऑनलाइन। बाबू आ 15,000 के मोबाइल तोरा दऽ चुकलियौ आ तकर बाद भी तू फेस फास पर ई व्हाट्सएप पर बात करै छै छौड़ा मर्दाबा सबसे हैं? बाबू, हम तऽ जकरा हम देखने ने सुनने आ तकरा से तू बात करै छलै? हम तऽ पढ़ाइ कइए रहल छियै, लेकिन बाबू बहुत अच्छा लगल है। रौ बौआ रौ। की भेल? ढोराईपुर में ढोरवा के घर कोन है कौन? ई वाला। ओ इहा है कौन? हाँ। है ये घर नहीं भऽ सकलै, लेकिन इहे है। देखी अगे, तू घर नहीं ओकर देखने छली की? नहीं, फेसबुक पर घर थोड़ी ने दै छै लोग। अच्छा, देख लह घर कोन है कौन, देख लेली ना? अच्छा ठीक छै, कहीं दोसरो ढोरबा तऽ भऽ सकलै या की। ढोराई जी छियो, ढोराई जी छियो यो, ढोराई जी। बुझाय कोई आबि गेलै। हाँ हाँ। यो, ओहिमे की करै छी? हाय, मोरी घुमालू ना, हम झाड़ा फिर रहलियै से नहि देखै छियै? ई देखही, देख लेली ना? अयो, अहाँके शौचालय नहीं है से अंगना में झाड़ा फिर रहल छी हैं? शौचालय कहाँ से एतै? इएह कातमे छियै, हम खद्धा कोरने छी, उएहमे फिरै छी रोज डेली। देखही। बाबू, हम की कहिए? तोरा हम मना करै छलियौ गई, कुछो काम कर तऽ देख सुन के कर हैं। बाबू, फेसबुक पर बात करता फेसबुक पर। देख लेली ना, जकरा शौचालय करे के जगह नहीं छै, सोच करे के जगह नहीं छै, से तोरा से प्यार केलको हैं, आ तू हो ओकरा से प्यार करे लगला, तोरा कन्ना रखतो गे हैं? बाबू। देखी तो झोपड़ी पट्टी है कन केहन घर दुआरे के। आ तुम नहि कानू, भऽ गेल हमरा। बाबू, तेहन तेहन नहीं बात बाजै छुरा छलै। कऽ लेली। आ तेहन तेहन बढ़िया बढ़िया नहीं कपड़ा पहिनै छलै कि हम कहै छलै ठीके में बहुते पैसा वाला होतै। कखनो कोनो काम करे तऽ बड़ हुजुर्ग के पूछ लेके चाही हैं। विवाह शादी करे तऽ लोग बड़ हुजुर्ग के पूछे कन से घर दुआर देखे है कन बड़ हुजुर से केहन अथी है कन, केहन मान मर्यादा है कन। आ यौ यौ, कथी लए तुम आ कर? तू फेसबुक पर प्यार कर ले आ चलि एला। देखी केहन है कन घर दुआर। आउ आउ। देख लेली ना? बैसू बैसू। कथी बैसल यौ अहाँ अंगना में? हम बैसे दुआरे दू आँय? आउ। की सोच लेलू हमरा फटीचर आदमी? देखे तऽ। जेहने देख। काज छै तेहने पैसा दै छै हमरा सबके। बैसू ने रे, बैस के ने गप सड़क का होतै। कन्नो ने बैसब, किन्नो नहि। पानि लबै छी। की बुझाय है? पानि। हम सब फटीचर आदमी छियै के कतौ बैस जइयै? रे साला धोटा टीवा, पानी तानी छोड़े निया तू। हाँ। की देख लेन छली? बड़का सपना देखै छली कि हम बड़का के बेटी से बियाह कर ले, बड़का पाई वाला के बेटी से, त हम बड़का आदमी बन जेबै? आय, किते बड़का बड़का बात बाजै छली कि हमरा बहुत बड़का बिल्डिंग है, बहुत बड़का पैसा वाला छै। कथी छौ तोरा पास में टोटा वाला? तोरा से अगर हम फेसबुक पर प्यार केले त तू हमरा से धोखा किया केली? अब हम ककरो मुंह देखावे लायक नहीं छी, ककरो मुंह देखावे लायक नहीं छी। बाप रे। जब ओकरा खाए के उपाय नहीं है तब तू ओकरा से प्यार कर ले? फेसबुक पर जे चेहरा देख के ने प्यार करै है कि ओहिमे प्रॉपर्टी आर रखबा आ खाता खेसरा देखै है। हाँ, देखते नहीं तो वो नहीं हम दऽ दिए झोपड़ पट्टी में। हम अपना बेटी के ओनाहिते दे शादी करा दिए ना। रुको रुको, फोन आबि गेलै। हेलो हेलो, चश्मा जे है परसू दऽ देबो का? चश्मा ला कला हल्ला करै छै? हाँ, अखनी जे हमर लवर के बाबू आयल है, अभी नहीं बात ठीक है, रख, चश्मा परसू दऽ देबो। हाँ। अरे धोटकी बात, तू तो कहै छलन चश्मा खरीद के लेलियै, चश्मा दोसरे के मांगल पे। अरे बाप रे, केहन हम फंसि गेली माय गे। तऽ चश्मा एक पैसा के है, हैं? 350 रुपया के, 350 के। हाँ, तू हमरा सिखबै छै हमरा। ओ जींस दे ना। अखनी कथी ला चलि गेला आय? लवर के हमर बाबू आयल है आ लवर हमर सहित आयल है, बुझला कि नहि? ओना सुनते कि जींस तोहर हौ तऽ कते बड़का इंसल्ट होतै। जो ना, अखनी परसू दऽ देबौ। चल तू। हे यौ, रुकू ना यौ, यौ कम से कम कोल्ड ड्रिंक पी लू ना। हाँ रे, तोरा जे पानि पीबै के औकाते नहि हो कोना, तू हमरा कोल्ड ड्रिंक पीबै छै? हाँ, चल। यौ देख चल। लेली ना पी लू ना। फेसबुक पे प्यार? हाँ, देखली ना, जकरा कपड़ा पहिरे के औकात नहीं है, जकरा चश्मा लगबै के औकात नहीं, जकरा अंगना में शौचालय नहीं है कौन, जकरा घर पर चार नहीं है कौन, उ तो ओकरा से प्यार करे लगले हैं और बियाह करबे ओकरा से? बाबू, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै। हम तऽ कहै छलियै कि हम प्यार करै छियै, लेकिन ओ हमरा साथ बहुत बड़का धोखा केलकै। हमरा माफ कऽ दे बाबू। आइके बाद हम ककरो से प्यार उआर नहि करबै। देख लेलियै अहाँ सब, कोनो भी ऐप्स पर आबै छै, कोनो भी वेबसाइट, जेना फेसबुक छै आओर सब बहुत तरहके चीज छै, जेना टिकटॉक तऽ आब डन भऽ गेल, अभी शेयर सब चैट सब चलैए, ताहि सब पर अगर कोइ लड़का अगर मिले, नीक देखैमे लागै, चाहे किछु भी, तऽ अहूँ सब हमरे जकाँ गलती नहि कऽ लेब कि प्यार करऽ बैठब। पहिले ओकरा सुनब, जानब, बुझब, तहन ओकरासँ कोइ बात आगाँ चलायब, नहि तऽ हमरे जकाँ निकलत, बुझलियै? लड़का सब एहनो होइ छै ने कि आइ काल्हिमे एहन भऽ गेलैए कि लोक फ्रॉड I D बहुते बनाबऽ लगलैए आ फ्रॉड I D बना बना कऽ लड़की सबके प्यारमे मोहब्बतमे फँसाबै छै आ ओकरा सबके कतेकके ब्लैकमेल करै लागल, तऽ लड़की सब जादे जगर भऽ जाइ छै तऽ सुसाइड करैके भी मुसीबत आ जाइ छै। तेहन भी नौबत भी लड़की सबके साथ आ जाइ छै। तऽ प्यार मोहब्बत कोइ खेल नहि छै जे केकरो साथ अहाँ सब खेलेबै, केकरो साथ अहाँ सब कऽ लेबै। अगर प्यारे मोहब्बत करबाक यऽ तऽ जाँचि लू, समझि लू, तब करब। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।